आइ हम ब्राह्मण भोजन करबै छी जितियाके। तऽ अपना सबमे तऽ अहाँके 15 दिन तक पितरपक्षे चलै छै, तऽ ओहिमे अहाँके ज्यादाके घरमे ब्राह्मण एक दू खाइते रहै छथिन। तऽ 15 दिन तक तऽ सएह चलैत रहै छै। तऽ हमहूँ खुआ रहल छी। तऽ हम ओहिमे भात परसलहुँ हेँ। ई भिंडी भुजिया अछि, ई ओलके चटनी, ई भऽ गेल बैगन अदौरीके सब्जी। हम जे जे बनेलहुँ हेँ तऽ ओहिके हम वीडियो देखबै छी। हम ब्राह्मणके ई सब चीज खुआ रहल छियनि। आब ओहिमे बैगन अदौरी भऽ गेल, आब ई भऽ गेल आलू कोबी, आब ई भऽ गेल एहिमे आलू तरुआ बैगन तरुआ। एहिमे तरुआ अहाँके आलू तरुआ बैगन तरुआ दुनू तरुआ छै। ई भऽ गेल दालि, ई भऽ गेल घी, नेबो, ई अचार, बगलमे दही अछि। आब खेनाइ स्टार्ट करता। ब्राह्मणके परसि देलियनि बढ़िआँसँ। आब ब्राह्मण बैसता आ भोजन करता।